की करबै जाइ छियै भूखसँ लड़ऽ नहि सकै छी। कोई न छी माया गौ माया मलकान गिरतनी। एहन देह लए कऽ भीख मांगने घुरै छी हैं? कमा कऽ खेबही से ना एहन देह लए कऽ भीख मांगने घुरै छी? की करबै? आब जमानामे के भीख मांगने घुरै छै? कमा कऽ लोक खाइ छै हैं? निकालि देलकौ घरसँ, भगा देलकै, नहि देलकै खाय लए। 10 दिनसँ भुखले छियै माया। हँ। नहि जाइ छियै। दोसर तेसर अङ्गना जा। माल जाल के कोइ नहि देखै छै। की कहबै, एकोटा घरसँ बाहर छै। ये सब की करै छै अंगनामे? अरे मालो के कथी खाइ छी तऽ नहि दही रे। मालिक। हँ। कोइ नहि छै। सब गेल छै सरसो उखाड़ै लए। की कहबो, अंगनामे देखै छ भैंस पिया सब मरै छै तऽ कथी कहै छ? देतियै दू मुट्ठी भीख पैसा कि खाइए लए देतियै। ए बैठ तऽ बैठ, हम तोरा कहै छियै, आइ काल्हिके युगमे ई काम सब कोइ करै छै? ककरो पियाजो तियाजो कमा देबह तऽ रान्ह ले भात आ तरकारी देतह खाइ लए। आ भीख मांगने से कोनो नाम प्रतिष्ठा होइ छै? की कहबह बाबा मालिक, गोर लगै छियै, बड़ दुख बड़ कष्ट छै हमरा। तोरा के कष्ट दै छै? कतऽ रहै छ, की नाम छियै? हमर नाम छियै, हम छियै राम खेलनाके माय छियै हम। इएह राम खेलन? हँ। ए राम खेलन के नाम तऽ देखै छ जे पाल उड़ै छै, तू ओकर माय भए कऽ ओहि छौड़ाके नाम प्रतिष्ठा डूबबै छ? हमर बेटा नहि रहै घरमे, रमखेलना छै बाहरमे। पुतहु तेहन के लड़ाइ केलकै, 10 दिन खाइ लए नहि देलकै। अङ्गनासँ ठोठिया कऽ रबारि कऽ मारि पीट कऽ सब केस उखाड़ि लेलकै सब। ए बुढ़ारी बेसमे देख बेटा पुतहु ई कोनो तरीका? अच्छा ठीके छै, नहि कोनो बात। तू अङ्गना जा, एकटा साड़ियो मांगि लिह, बहुत छै हमरा। 10 दिनसँ नहि खेना छी, 10 दिनसँ। ए भगवान, केना कऽ? लेकिन कहूँ कने बेटा के प्रतिष्ठा राखि कऽ ई काम नहि केना चाही। प्रतिष्ठा बहुते दिन राखलिए गो, बहुते दिन राखलिए। हमर एबे बेटा ने रहे। करतै कहियो छौड़ा बाहर से कमा कए दिन कऽ। भूखल रह सकबै? 10 दिन भूखले रहलिए। ठीके छै, लेकिन ई केला से न की है ने तब तऽ हम हम भीख की मांगऽ कहब? लगलिए, तब टोल पर टहल देलिए भीख मांगे। जय भगवान, जय भगवान। हमरो आरके देखै छै वएह दशा छै। की कहबह तऽ आब की करियै, छोड़ि कते दियै। वीरसँ बेटा बेटी पोसै छी गो, आ से अखनी एहन नौबत पर हमरा केना छै? समय करबाबै छै ई, समय परिवर्तन होइ छै। काल्हि हम बूढ़, परसू ओहो हेतै, ओकरो धिया पुता कहै करतै छै की? बूढ़मे तू कोन काम करै छी? बूढ़ छी तऽ बोझ भए गेली हमरा कपार पर। धकेल कऽ अंगना से निकालि देलकै मारि कऽ रमखेलना के बोझ। ओ जा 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 जा, धिया पुता खाइयो लए मांगि लिह आ एकटा साड़ियो भाङि गेल भूखसँ छ। तऽ पेटमे कड़ा लगै, लड़ऽ नहि सकै छियै, लड़ले नहि होइ छै। नहि नहि नहि, जा। आब तऽ कते गोरा तऽ ई बिजनेस पकड़ लेलकै, भरि दिन नहि। मांगै छै आ साँझ के बेच लै छै। हमर हम खेलना के माय छियै गो, उ रहितियै तऽ हमरा ई नौबत नहि हेतियै। ठीके छै, जा। आब तोहर भागक कर्म, हम की कहबह? हमर तऽ जे सुझाव रहै हम सुझा देलियै। ठीके छै, जा, भगवान के तपस्या वएह रहत। हम जब की कहब? अंगना मे छौ गो? हँ हँ, अंगने मे हेतै, जा न देखियह। गिरहतनी मलकान, कोइ ने बजै छै? मालिक यौ। हँ हँ, की बात छै? कोइ ने बजै छै? मलकान। ए दियो ने एकटा भिखारि हमरा भीख दियो ने। आर तो ई गलत। मालिक। हाँ। बैठो ना, बैठो ना, बाहर। की भेलो? ए दही बड़ी दुख है, कष्ट में पड़ल छै बेचारी। राम खल्ला के मैच छियै। राम खल्ला के मैच ए, ये? तेरी के कहै छै जे आ, पुतोहु तोरी एकदम से लड़ाइ मारि कए कऽ भैया भगा। एकटा बात बुझलियै, ई राम खेलना के मैच ये। तऽ देखियौ राम खेलना में केहन छै। आ दह यही। की कह सकब, कह नहि सकै छियै, भूखसँ बजल नहि होइ छै। ए कुछो ये तऽ ओकरा दए दियौ पहिले। हे देखियौ केहन दशा भेल छै, देखियौ देखियौ, हे रो दशा भेलै, केहन भेल छै देखियौ तऽ। ए राम खेलना के मैच बहुत ये। प्रतिष्ठा वाला छौड़ा छै राम खेलन के, नाम चलै छै। नाम चलै छै। आय आ तकर घरवाली भीख मांगै की छै। करतै, समय करबाबै छै। तोरे जकाँ सब पढ़ल लिखल बेटा छै, दे रहल छै ने ई राम खेलना जब भेटतै हमरा तऽ राम खेलना के हम कहबै। कहै छै नहि छै, बाहर गेल छै। कतऽ गेल छै राम खेलना? पंजाब चलि गेल छै। राम खेलना रहती हमर बेटा तऽ हमरा ई दशा। गहूम काटै लए। पंजाब से पैसा नहि पठा दै छौ। पुतोहु छै बड़ी छै नटीन, पुतोहु घर से धकेल कऽ भगा देलकै। मारि एहे, 10 तो- दिन से खाय लए नहि देलकै। 10 दिन से? 10 दिन से। बा कते कह- दिना रहबै भूखल? कह बेटा आगू में पुतोह नहि छै, बेटा मालिक तब एक ने। साँझ नहि खेबै मालिक तऽ रह सकबै, दोसर साँझ रह सकबै मलका? एक कने भात हम जे खा ने ले। हँ खेबै पहिने। ले कनि दियौ से कनि भात देबै, भात देबै, बुझलियै कि नहि? भात दियौ कनि खेतै। हँ जे छै सब चीज दही, कोनो बात नहि छै। दियौ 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 दियौ। ए ए बैठू राम कहै ना, ए बैठू आई भी बैठना, बैठू। ए हमर नहि करता भेलना। बैठू ऐठना। बैठ। ए ओसरा पुट, हे ओसरा पुट, ओसरा हे कोना नहि, बाप रे, हमरा हन तीन तैन एकरो, बुझलियै कि नहि? ई हमरो ओसरा पुट, ओसरा अभिया के पास ओसरा बैठे छै, नीचा नहि बैठे छै। हाँ बैठू। ए भात कहि नहि, पानि दियौ खेतै। ई सब समय ए, कनि भात काट दियौ ने, दियौ ने। विधाता तऽ की करबह? की करबै मालिक? ओहिना होइ छै। भात कहि नहि दियौ खाय लए। दुख दुख आ सुख ए के पर दुनू लोटा में भाइये पानि छियै। नहि यौ, भात नहि यौ। कहियो दुख होल तऽ कहियो।